ये सब कुछ ठीके है। हाँ तऽ आर कथी कहू, कहली कथी है से हम ना आब टिकटॉक में स्टार भऽ गेली। हाँ तऽ सुनू ने, स्टार भऽ गेली ने तऽ हमरा एहि मोबाइल में ना नहि नीक क्वालिटी अबै है। दोसर मोबाइल लेबै तब ने नीमन अयतै। तऽ ई मोबाइल में नहीं बनै है अहाँके, तभी से हम कहिते छी वएह बात, एहि मोबाइल में नहीं नीक बनी है, रुकि रुकि कऽ रुकि रुकि कऽ बनी है। तऽ नीक मोबाइल पठा देबै। हाँ तऽ तब ने नीमन वीडियो बनेबै तऽ हमहूँ स्टार भऽ जेबै जेना दोसर स्टार सब है। हाँ तऽ पठा देबै मोबाइल नयका वाला तब ने, आ बढ़िया वाला खूब महग वाला होती होती। अभी रखी छी, आ सुनू ना, जल्दी से जल्दी मोबाइल पठा दू, कोई अबै है तऽ होती। आब हमर दोसर मोबाइल एतै, आब टिकटॉक सीधे धाँइ धाँइ छपबै, बोला लेबै केकरो, आ कब कैमरा पकड़ि देब, फुटर फटर मोबाइल फेंक देबै तऽ। सर क्या महीना से हम बौआइ छी, 2 महीना 3 महीना भऽ गेलै, जे भी जहिया से खाली भेल गो हमर सार भरऽ के नामे नहि ले, भगवान बुझाय हमरा पर ध्याने नहि दे, हमरा बुझा रहल है। हे रुपचान बौआ, रुकू ना, कहली कथी है? कथी है? हम तऽ टिकटॉक स्टार भेल जाइ छी ने। तऽ कथी हम नाचू नाचू हम? ए, बात सुनू ना ये। कथी? देखियौ तऽ अपना घरवला के हम कथी कहली, क्वालिटी वाला नीमन मोबाइल पठा दियौ, लेकिन मोबाइल के ज्ञान ओते हमरा नहि, कोन मोबाइल लू कहू तऽ? ए मोबाइल। हाँ। देख बाबा, तोहर लाख लाख शुक्रिया। आ कहले कथी आईफोन मोबाइल ल लिया ओहिमे? आइए लऽ लू। आ आईफोन आईफोन कते के होय है? 1.5 लाख। एहिमे अगर 1.5 लाख के? अरे बा, 1.5 लाख के मोबाइल लेबै तऽ ओहिमे खासियत है ना। बड़ नीक क्वालिटी रहै है। बड़ नीक क्वालिटी रहै, जेना देखियौ अहाँके मोबाइल में धुक धुक रुकैत होयत। तऽ जेना हम ओतऽ छियै नहि? हाँ। आ मोबाइल ओतऽ रहतै तऽ जूम कऽ कऽ घीच लेतै। अहाँ एतऽ रहबै आ नैहर में रहबै ना? हाँ। तैयो मोबाइल कैच करत। वाह, तऽ बड़ नीमन। हाँ। मोबाइल आइए फोन लेबै, लेकिन 1.5 लाख कहलियै, जाइ छी अपना मर्दा के कह बुआ, thank you, हम जाइ छी। आ हे। आँय? 1.5 लाख के मोबाइल रहत मात्र। आ ओहिसँ बेसी के नहि अबै है? बेसी के आब आब अहाँके घर वाला कते कमाए ओहि अनुसार से। आईफोने मोबाइल लिए पर चोट कऽ देलकै। खैर कोनो बात नहीं, पहले लियो तो सही। कथी कथी 1.5 लाख के मोबाइल? अरे पागल तागल छौ तोहर बौ, दिमाग नहीं छोकरा करती? 1.5 लाख के कहीं लोग मोबाइल बकलक या? कोन फोन? आईफोन रे? रुक रुक, तू चिंता नहीं कर, बुझली? आबै छकनी त हम ओकरा देखबै छियै, जे जे मन करे सनकी चढ़ि गेल है। जा ले ले, तू राख आईफोन लैया, काल्हि फोन लैया, बेसी सनकि गेलियै। एकरा जे जे मन हेतै से से करतै। कहाँ my या तू माय, एकरा कथी कहलियै? हाँ, एगो बड़ निमन मोबाइल पठा दिया। आईफोन गला पठा दे ना दे। आईफोन, हाँ my. हाँ, याद नहीं। कहलकै हमरा तोहर संग, कहलक जे आईफोन कहलकै। तऽ my अहूँके फोटो बढ़िया बढ़िया खींच देब आईफोन में। ये ना सुना, हमरा ये स्टार नहीं बने के है, बुझला ना? हमरा ये स्टार नहीं बने के शौक है। एकटा बात कह, तू ही 1.5 लाख के जे मोबाइल कहल ओकरा पठा देला, 1.5 लाख के जे हम कतौ जमीन कीन लेबै तऽ ठीक रहतै कि नहि रहतै से कह? उ जमीन के दाम बढ़ते जाइ छै, आईफोन लए कऽ कथी हेतै? My देखियौ, हम कहै छी, आब अहाँके समझाबै छी, बड़का बड़का जे टिकटॉक स्टार सब रहै माय यै, तऽ देखियौ हम जे स्टार बनि जेबै तऽ अहाँ अहाँ कहबै कथी, लवली स्टार के my कहबै ने? हम वीडियो अहाँके पोस्ट कऽ देब तऽ लोक देखतै, करोड़ो करोड़ आदमी, तऽ अहाँ जे सेल्फी लेत तऽ स्टार हम बनि जेबै। ये ना सुन, हमरा ये स्टार के माय कहाबै के नहीं, या हम लटुए के माय ठीक छी, बुझला कि नहीं? My आँय? My my सुनू ने, दिमाग खराब कर। देखियौ लाइव बैठबै नहि तऽ आदमी सब हमरा चिन्हतै, बुझलियै? चिन्हतै तऽ हम अहूँके मुँह के जकाँ देखा देब। देख कन्या, हम तोरा कथी कहै छी, तू हमर गप कनी गौर से सुन। तू 1.5 लाख के नाक के कान के बना लेबह तऽ तोरा समय पड़तौ तऽ एकटा बात बुझल। तऽ 1.5 लाख के मोबाइलो लेब, काल्हि के दिन में बेचबै तऽ हम के 2 लाख लेबै। हमरा दिमाग नहि घुसकाबे, कहि देलियै कि नहि? कोनो भी शर्त में मोबाइल नहि किनेतै तऽ नहि किनेतै। डेढ़ डेढ़ लाख के खाय ले तऽ अथिये नहि होइत रहै छै, 1.5 लाख के मोबाइल ले। ई बुढ़िया के बदला से कथी होतै? हमर घरवा तऽ हमरे है ने, जे कभी किन आईफोन काल्हि फोन सब फोन किन देतै। बड्ड टिया है बुढ़िया, हम तब ने स्टार बनबै। गे माय गे माय, ये कुर्सी केना गिरा देने है? हैं, ई छोरा मोरकी वाला कतऽ गेलै? किया ना गेलिया? एक राति घर पर एक राति ध्यान नहीं रही देने। हम ही ये से यानी करू बाहरा से लऽ कऽ घर में कतऽ गेलै रे? रूपचंद छै। भैया। रे कतऽ गेल गेल छली से कतऽ? कहले कथी, देखली गो आईफोन मोबाइल ले गो लवली भौजी के। आईफोन मोबाइल ले लिया? हाँ भैया। ये भाई गे, आईफोन मोबाइल ले ना। कते खुश भऽ गेल भैया। हाँ। तो ला हम जाइ छियै कनी देखि आब। बाप सराधुआ कहीं के जोरा बरियाती अलैया आईफोन अलैया काल्हि फोन करै छै ओकरा घरे हाथी आयल रहलै गूगल आबै तऽ हाथी दऽ कऽ जइबे। तो अब नया चीज अभी तो नहीं देख दी कहीं का। चुपचाप काम कर, नर नर नहीं बौआ जे कहि दै छी। ए खाली काम करे, अपना तो काम करे छल नहीं है। हम कथी नहीं करै छी रा? माई कहल के जरना तोड़ देला, तोड़ देल। हां कैला चल गीत गाबो ओकरा बियाह में मोगी छा। विशेष आप गाल नहीं बजो, चुपचाप चल। कैला हमने जब हम जैसे देखो जमाई गए रे, जमाई जमाई ये भाई गेले तो या आय या तो हम तोरा चोइटा ने चोरा देलु तो फोन कह के लाई या। मोर पिया भेलै ठकहरबा हो, हमरा ठकते रहै छै मोर पिया। हा रुक चलिए हे कनी अनिया बौआ ये ये देखो ये हो बा हो बा। रुको ना रुको ना, ये बंद कर दू ना, जमन से चला दे छे। हो बा हो बा आईफोन हो बा हो बा। ये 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 इसके रेच लाग जाए तो रुको ना ये है इसके रेच लाग जात हमर मोबाइल ये साबुन पानी से हाथ धो के आयल छियै। मां के ये तो निक की आईफोन नहीं भगली ऐसे। नहीं नहीं बड़ निक मोबाइल कहू ना कथी तनिका छू नहीं देबियै। छुआ देबी एके गो साथ हम वीडियो बना देबै। वीडियो? हां हां बना दे। बना एना दे पछड़ का कैमरा। हो बा हो बा, तीन तीन गो कैमरा है यार। बना ये ई सिया ओइ में केला है ये? ये पलक रे कहे हम नेट पर सर्च कर लिया आईफोन के मतलब कथी। ये हम अही दिया कहै छलियै अहाँ के, लेकिन अते सुंदर होई से हम नहीं छली जब नहीं आई। आँख बदलत हम खाली पठा दिए पछे का कैमरा से हम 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 डांस कर अब तारा हूं ना हम नाच में होते हमरा करिया। मोर पिया भेलै ठकहरबा हो, खाली ठक आइ अत चलू ना यार। खाली सब दिशन चलै छियै। चलू फेर चलू। मोर पिया भेलै ठकहरबा हो, हमरा ठकते रहै छै मोर पिया है मोर भेलै ना। ये भौजी ये कते नीक अहाँके मुँह लगैया। भौजी ये कोनो ई मोबाइल अहाँके हरा गेल तब मारे मुँह धो के जूता से यहाँ से रात करत रह। कहली गई एकेटा बात, 1.5 लाख के मोबाइल है सुना जाए लोग सब 1.5 लाख के मोबाइल हरा दे। ओना नहीं बाजू ना, केकरो आँख लागि जात त बात नहीं बुझै छियै, दिन दुनिया खराब है। न ककरो आँख नहीं लगती, ककरो आँख लगती हमर से मोबाइल है। जाइ छी रुक। चौरी चाचर में बेसी नहीं बनाओ, कोई छीन लेत हाथ से त मोगी मेहर छी। अरे सार मोगी भकती स्टाइल मारी है सार, हमरा कहिया ई हाथ लगते। कोनो बात नहीं, कोनो जोगाड़ त लगाबो पड़ते। अपनी कहले ठुमकै छै हमर बेटा कमौआ साई है रुपचन में अपन साई लगता माय वो ना नहीं पास रुपचन के वहां तो चले गए। मैं हम का जे कहै छलियै बात काट लागै छल कि नै? हां 1.5 लाख के जखनी कोनो सोना चांदी किनर दे घर में रहितियै ना हम उ आइ छिट ना फिरै छ। हमर जान के हरा गेलै हमर मोबाइल आई बड़ा घर पर ने ने पठावा तू। हे भगवान हमर मोबाइल मिल जाए तो हम बहुत परेशानी से रहे। कते नीक मोबाइल है, अपना भैया के तो कानो कान जानकारी नहीं लागत देबे। आ एकरा सब दिना सार के चोरा चोरा के चलेबे, केकरो देखी नहीं देबे। वीडियो बनेबे तो अकेले बनेबे सार, लेकिन केकरो मालूम जे चलि जेते तो हम फंसू सकै छी। एकरा तो चोरा के राखऽ पड़तै। झोरा में धऽ देबे तो कोई देखबे नहीं करतै। रुपचन खैली रा आय कैला या चोर जी का चकवाइ छ रा? हे देखो भैया मुंह सार के बाद हम चोर छी आब खैली ओ लगा पिटाइ लगै छ रा? खैली कथी खेती हौ? हमरा अपने गर्मी से मन बेचैन भ गेल। अरे गर्मी से बेचैन भ गेल? हां भैया तो यार साचो माथा गरम लगौ रो, पूरा माथा गरम है। पूरे माथा गरम है, गर्मी से मन बेचैन है कि मोबाइल चोरा के मन बेचैन है? रे ये नहीं चल बंद कर। ए कथी का चोर भाई, कथी का चोर बा भैया? अहाँ के भैया मोबाइल चोरन या कहियो चुपचाप आईफोन ले लो, 1.5 लाख के मोबाइल है। अरे मोबाइल चोर हिया नहीं भैया देखी इल्जाम हमर भाई कहिया नहीं चोर लिया और यहाँ घरे चोर के देना बजे छियै नीक रहो जे कहि देला हमर सटका ऊपरे ऊपर बात नहीं लोकू कहै छी चोरन है तो चोरन भाई जिंदगी में कहियो 1.5 लाख के मोबाइल देखना ने ये कथी का 1.5 लाख ने? माय हम बात कर 1.5 लाख के मोबाइल छले 1.5 लाख के ये ना सोम करे एक मिनट रुक चनिए, ये रुक अहाँ के गोर पकड़े ए आगे ब्लैकमेल करे हमरा देखता, ई हमरा प्यार से बोल के हमरा चोरी साबित नहीं करू। कहबै नीको आदमी के चोर बना देबै। ये हमर मोबाइल ये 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 लेने ये घरे अबै जाइ है। ले चुप त भैया, कथी सबूत? हमर आँख ई आँख काने आँख के मोबाइल पर बिना सबूत के जे बैग के कूदै छी, नीक नहि होत जे कहि दै छी। ये सबूत खोजै छी हां ना? त कथी? त ठीके है, सबूत त हमरा लग किछो नहीं है। जाइ छी आइए धामी के काल ओकरी तोर पर के आबे तब खिया लेना हबे त अपने खून बकर के मरू। हां जाओ, हम त खेबे नहीं करब। नहीं खेबे अपने मने, अहाँ बस शंका है त अहीं खेबै। रे सर नहीं लेने छी त खाइ में तोरा कथी चाही? हां हैं खेबै की? आ तकर बाद खून बकर बकर मरतै। मरतै जे लेने होतै त मरतै ना, मरतै ना, मरले मरतै तऽ मर जेतै। अरे लेने छी, अरे कहि दे हम तो का बजा आबै छी। हम नहीं लेने छी। अरे नहीं लेने छी ना। आ चिड़ियारी चाउर देखिया तो खून बकर के जे मारबे लेने छी। हां 1.5 लाख लागी जिंदगी अपन कैला बर्बाद करबे लेने छी त कह। भैया सचो में आखिरी चार खिबे त खून बकर के मर जाए है। ये दैया टन देबो ऊपरी चलि देबे। हैं? अरे साँचो लेने छी भैया हो लिया के तो तखन से बजबे तोरा टोटी वाला कथी बुझाइ छलु रे? आँय एखने गैर झाड़ि देबू जे कहि दै छी कतऽ छी धरने से कह। तो हम देब मोबाइल, लेकिन हमर नाम आउट नहीं चाहे कि रूपचंद आईफोन चोर ही। त कतऽ धरने छी देखा? एहि झोरा में ही के। गे माय गे माय गे, हमरे झोरा सरदवा, हमरे झोरा में हमरो फंसा दी तखन। के कह दे पहिने हमरा। गे माय गे, साँचो में यही में गे दैया देखै छी रे, इहे मोबाइल है? हाँ इहे आईफोन। गे माय गे, सियो होय मेरा सीए वाला कही आईफोन। त बौआ के बेटा इहे खाइ के लागे तो चोरैल हिया। आँय हमरा नहीं चलते हमरा कहै खेत बेच के कीन दीती तोरा। हमर नाम के तो को बचा द भैया। हम तोहर नाम बचा दिया आ हम कहूँ फेंक देबै आ केओ हमरा कहूँ देख लेत तब तो तू फेंकिहा ना तो ओकरा घर के आगाड़ी फेंक दिहा आ सटाक दिना निकल जिहा। अरे फेंकबै आ कहूँ मोबाइल फूटि जेतै तब? फूट जावा रही जाऊ, ओकरा घर के आगाड़ी फेंक दिया, तू चलि आबे जा ना। दुहार ला धऽ देबै? हाँ चौकट के नीचा में धऽ देबै ना? जा धऽ दिह, हमर नाम नहीं कहिह। रे ई काम तऽ तोहूँ कऽ सकै छले ना? हम तो चोरा वाला काम केबे के लिए, तू धरा वाला काम कर ना, जा ना। हम धरा वाला काम करू ना? जा ना हमर भैया हमर जा। ले जाइ छी, 12 भऽ गेलै।